हेलो हाँ हाँ चुनिया छे हाँ हाँ एगो शुभ समाचार कहै छियौ। शुभ समाचार ई हो जे आब तोरा एक दू दिन में उ घर खाली करऽ पड़तौ। केना खाली? तो घर हमर है ना, तो घर तोरे हो। अखन केस करबो तोरा पर, समझ राख। ई जे है से जे छाप लगलियो तो कागज पढ़ली नहीं पढ़ली तो वही हक से वो हमर भ गेलै रजिस्ट्री। आब हमरा नाम पर है। कसाई छियै? हाँ तो हम कसाइए रहब। घर हमर है और जल्दी से खाली कर। कथी लागी ने बाजी छे? आँ? चुप्पी साधने छे? हाँ एकदम खाली कर खाली। हम आबि रहल छी बिहान, हमरा मिला खाली मिला के चाही। बात जानी साहब, बस रख। घर कोनी करे सुनू कथी कहै छियै? जाय के तैयारी करू, कोठा में रह के। कतऽ? अरे उ कोठा में अभी दू महला में वो एक महला में कते दिन रह? साचो? अब कोठा में चल। हाँ साचो नहीं तो कथी? आइए आ कथियो ना चोरा के खाइ छी? मूस के दवाई खाए। मूस के दवाई? अहाँ के मन हुए जे मर जाब त फैल से रहब। शौख लागल है तो मर जाओ। भारी लागि गेल छै हम नहीं? अरे से थोड़ी कहलिए। सुनू ना, अहाँ के त मन होया गिरा दो कखने मर जाए जे फैल से रहब। गिर पड़ब त बेसी बदमाशी करके गिराइए देबै। नहीं नहीं मजाक कर। कथी खाइत रहै छी घुस घुसिया? किशमिश छलिए अपने खा लै छियै? कतार से उलाल नहीं छलिए से छलिए। त हमरा कहाँ देलिए? आ नहीं खा मोटा जाए। मोटा देबै? मोटा जाए तो निमन नहीं लागल। मोटा जाए तो गोल लागल की। अहाँ कहै छी जे हम मोटा आइ? हमरा तऽ कहलिए अब ओकरा हटा के हाँ आ दुनू गोटा जे से रहब एकदम खिड़की खोल के पूर्वा पछिया हवा लगा के हाँ एकदम दोनों प्राणी। I am a disco dancer, I am a disco dancer, T T T. ये तो ओदा खुशी के ला मनबै छी, ओया जायब त मनायब की ना? अरे वो हमरा नाम पर है तो अब खुश होम नहीं त कथी? अरे मोच पर हाथ द के खुशी मनावा के, बुझली कि नहीं? हैं? हाँ कथी? हाँ कथी? हाँ बेसी नहीं बाजू साथ गिरा दो। नीचा देखी छी ते डर लगे। हाँ ठीक है त हैं? हाँ बिहान चल के है? हाँ हम जब आ तकर बाद ओकरा खाली करा के दुनू मतारी बेटा के तब परसों दुनू पड़नी। बुझ गेली कते जमय ने हो त गेलै गिर पड़ल। की भेल? बहुत टेंशन में लगे छै। रघुआ सब संपत्ति अपन नाम पर करा लेलकै। कोन संपत्ति? सब अपन घर घराड़ी सब अपना नाम पर करा लेलको। अरे के नहीं छौ तोहर मामा ओ बेईमानमा कसैया केना कराल के? हम की जाने गेलियै, हमर अपन भाई छल बुझि कऽ आयल कागज में कहलक दीदी के छाप लगा दे तऽ लगा देलियै। हम जानै छलियै ओ लोग कथी करैया से। नहीं देखली के मतलब? कथू नहीं देखलियै रे बौआ, हम जानै छी पढ़ल छी। सब संपत्ति बुझबो नहीं केलकै एको रत्ती, केना रहत हमर भैया जिंदगी, कनिको ओकरा मन में विचार नहीं भेलै। सब चुपे चापे अपना नाम पर लगा लेने छल आ घर खाली करै लए फोन केने छल। रे बौआ केना रहबै आ? माय तू टेंशन नहीं ली, हम सब ठीक कर देब, तू टेंशन नहीं ली है साहब। डर लगे छौ मामा? घर से निकाल लियो नहीं और रास्ता पर चले जाओ। अभी घर से निकाल के तो बाकी छियो। ओहन परिवार के लोग भके बकरी पोसै छै। मामा एकरा बकरी नहीं कहो। नहीं तो एकरा कथी हाथी कहियो? ई बकरी ना है, बकरी के रूप में आदमी है। हाँ एकरा की ना कोनो काम कहै छी तो कह दी। आदमी जका काजो करे? हाँ त कोनो काम कहै छी तो कह दी। ई हाँ ए छड़ा ओने बुढ़बक बनबा भेलौ ह तो हम ही भेटलियो। देखो केकरो समाज पठाबे के रहे ने तेकरा कहि दै छियै। अच्छा त ई जाके कहि दियौ ओकरा। ई आदमी के पूरा काम कर। हां त कोनो समाज केकरो पठाबे के दी है जाके कहि दी। हां देखो एकरा कहि दै छियै दोस्त घर जो आ माय के कहियाही बलू मामा आलिए से दालि भात आ आलू के तरुआ आ साग तरकारी सब बना के रखेला आ मिर्चाई भूज दियाला हरियर का। अच्छा हरियर का मिर्चाइयो कहिए भूज, कोबियो के कह जाए आ कोबियो के कहिए बोलू मामा अभी है। आ पापड़ सेहो छानि दियाला। आ पापड़ो छानि दिया से। आरो कथू ह? आब कथी कहबो? ठीक त पठा दै छी। जो जो आवा मामा देखो व्हाइट हाउस है माइक तो कहि गेल। अच्छा हां कहि गेल होते। हां कहि गेल होते। कहै छियो मामा जहिया से खांसी अल ने तहिया से हमर टेंशन दूर भ गेल। कोनो जन चाहे केकरो बजा के रहे समाज दिया के खाली खांसी कहि दै छी ओकरा बजा के ल अभी बजा के लाबे। हां त गजब छोड़ो ई तो पूरा आदमी के काज करे है। हां त माई गोदी कहि देले खाइला। हां हां अच्छा जे जे कहली है। हाँ। जे जो माई के कही फला फला चीज बनावे के। हाँ। आलू के तरुआ गोभी के तरुआ सब बना देले होते सब बना ले। हां त देखो माई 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 की भेलो देखिए मामा आले। चल ले। हां ए बड़ा नीक खांसी रखने छै तोरे काम लगतो। हां कहलिए त the देबे लागी त छोड़ा देबे नहीं करै छै। खाना पहिले अच्छा देखै छी केना जाइ से ला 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 कथि सब बनेले खाइला आइन देखी तारा मां सब देख पाबे। अच्छा अभी ना खाना अल्लाह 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 देखियो ई खांसी कथि कथि कहलको आइए चाचा जे कहि देले होती त। हां देखन लव you खाना आ है कि नहीं उ सब देखलो ह। अरे अरे खांसी होती मनुखक संतान तू जे जे कहने चलिए से से छै रे। हां हां कहने छै आदमी के काम करी है। कोबी के तरुआ कहने चलिए तो कोबी के तरुआ है, आलू के तो आलू के तरुआ है, पापड़ कहने चलिए छाना के पापड़ छाने कहने चलिए साग। हां सागो छे, मिर्चाई के भुजिया कहने चलिए मिर्चाई के भुजिया। ले मेघना छोड़ खाना ताना हमरा उ खसी दे दे। हां हम नहीं देबो खसी। बात बुझ ना अरे हमरा घर में बहुत नहीं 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 आदमी के अभाव है। तोहर मामी रहे छे जैसे हरो हरान भेल ई रहती त कनी काज धंधा क देती, ककरो ककरो बजा देती, टहल टिपोरा क देते। हम तो बहरे बहरे रहे छी से तो बुझले हो कि ना। हां से तो मालूम है। खुशी दे दे ना ओइ के बदला में तो की लेबे भाई कही ना कही ना की लेबे तो। हम हमर खेत जे लेला था से दादा खेत 10 कट्ठा एना कर 10 कट्ठा देलियो देबो ने। हां तोर दे देलियो। ठीक है तो ला जा खसी। हैं हां ला जा। अच्छा खसी तो सब बात बुझी छु ना। हां बुझी सब बात, तू ट्राई करहो ना जान। एकरा खंता जे कहबै जे खसी तो जो मामी के कह दियही जे घर में साबूदाना के खीर बना के रखला तो ई कह जाते। हां कह देती की एना कर। हां ला पहले खसी के कह दै छियै आ तब जाइ छी आ तोरा ओ देमान जी ला तोर खेत रिटर्न कर दै छी। ठीक ठीक है लाबै छियै ला ला खसी के ला। ओहन जे मिल जाए ना गजब है ना। आइ काल्हि आदमी मिलना बड़ा मुश्किल भऽ गेलै, सब भऽ गेल छै विदेश, आदमी भेटो कतऽ से, खसिए काम करते आदमी के। ला मामा आ अरे रे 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 अरे तू खसी है कि आदमी है गजब। सुन बेटा ए खसी भांजा सुन जो आ तो अपना मामी के कह दिए जब मामा आबि रहल हो बुझली, जे मामा कहलको साबूदाना के खीर बना के रखला ठीक साबूदाना के ठीक है। हाँ एकदम बढ़िया चिन्नी दका नीक सा एकदम आबै छी तो खब आइए नहीं खबो आई घरे जाके साबूदाना के खीर खबे। जाओ जा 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 खसी भांजा जा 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 जा। हाँ अरे आदमी देखा बुझ के जाए अरे अरे खसी के चल गेलै ई कह देती ना कह देती की एना कर भाई भगना चल तोहर 10 कट्ठा खेत हम वापस कर दै छियै। ठीक है आ कथी कहै छै ई नहीं खबो जाइ छियै घरे तोरा मामी हाथ के साबूदाना के खीर हाथ बैस के खाइ के आइ बनल है तो जान। हाँ चल चल तोहर 10 कट्ठा खेत वापस कर दे बहन जाइ छी वापस कर दिए ठीक है। हाँ ले चल कौन गेली लाउता कथी ला आ साबूदाना के खीर साबूदाना के खीर। एक तू के अभी सीधा भूख लगले रहैया आ वो नहीं खेलिए की। हाँ कल घर ही जाग तक खा आ बहुत खुशी छी आए खा ओना मुँह केला तकै छी खाउ ना रोटी खाउ ना ओना केला देखै छी रोटी के साबूदाना के खीर साबूदाना के खीर। अरे सपना के लिए रास्ता पर साबूदाना के खीर अहाँ कहने छलियै से बना दू। खसी भांजा के नहीं कहै छलियै खसी भांजा? हां कोन खसी? खसी भेगना चलि गरबा खसी गेदी एकरा कथी भ गेली? आ ये बहिन घरे गेल छलियै त कथि कह देलक बहिन? बात तुमने केला नहीं बुझै छियै, दिमाग कता है हैं? खबर में क्या छला ना के भैगना? अरे बाबा खांसी भांजा नहीं आले। आ ये कोन खांसी के बात करै छियै? अरे आइलो ने खांसी ये दया कहाँ कोनो खांसी आले या? मजाक में करू ना ये दया ये साचो कहै छी, कहाँ कोई आले? अहाँ छी हम छी भ गेलै, कोई ना है। बीच में खांसी आले। लाओ ना साबूदाना के खीर बन। साबूदाना के खीर? हाँ भांजा जे कहलक ना मामा साबूदाना के खीर कहते। अहाँ के खाही के मन छल त अहाँ हमरा कहि देती फोन क के बना देती। हमरा बुझल छल जे हम खीर बनाओ वा रोटी बनेने छी खाओ। फोन में ढुआ खर्चा करे कोन जरूरी? जब अपन भांजा छिते त फोन में ढुआ खर्चा करे के कोन जरूरी? दया ये कोन भांजा के बात करै छी अहाँ? खसी भांजा, खसी भांजा चल गोरबा खसी हैं? कोनो खसी नहीं आइल। नहीं मजाक फिर मजाक। ये साचो कहै छी हम पूछै छी अहाँ के बहिन घरे से अपना एतऽ खसी केना चलि अती से कहू त कनका आदमी ही वो। अरे वो आदमी के बाप है से बुझियो ना, जतेक आदमी नहीं करे छै हाँ ओतेक काज करे छै, जे कहि देलक हाँ ओहे करे छै, एकदम जान बनिहार सबके बचबै छै। क्या कहलक? दुकान पर से सामान खरीद के लबे हैं खसी। हाँ क्या कहलक? अरे सोनारवा दुकान पर से नथिया टीका बनवा के लबे छै। हैं मर्दवा के कथि भ गेलै? ओ एनी ओनी वाला खसी थोड़ी काहे खसी भागना खसी भागना कोई नहीं आलैया अपने मने नहीं आलैया। कुछ जरूर अहाँ कहने होगे, रुइस के होती बेचारा बैसल के हो कोना में। दैया ये खांसी के नाती समाधलक हमरा यहाँ कहू न। अरे वो खांसी नहीं है, आदमी के दोसर का रूप है खांसी के रूप में। क्या कहलक अहाँ के वो खांसी आदमी के रूप है? हमर भगना भगना आ कहते कहते हम आँख से देखली, दुनू आँख से। कथी देखली? अरे देखलिए हाँ जे जे कहलकै ना भगना हाँ जे कोबी के तरुआ, आलू के तरुआ, हाँ साग पापड़, हाँ हाँ दाल भात बना के रखला हाँ गेली समाज लके हमर बहिन वहे वहे बना के चले। त कहाँ आयल घरे खांसी? हमरा त नहीं किछो कहलक। अहाँ के बुझाइया जे हमरा कहने रही अहाँ के साबूदाना के खीर खाए के मन है हमने बनैती? हमरा तो बुझाइ अहाँ जान के नहीं बनेली। अहाँ आदमीये छी ओहन के भैया ये साचो कहै छी कोनो खांसी नहीं ले, चारू भर तकियो त नजर घुमा के कोई है अपने दुनू कोई छी। खसी बन जा, खसी बन जा। ये साचो कहै छी एक बार नजर घुमा के देखी तो कोई है अपने दुनू कोई छी। नहीं ओना केला करै छी त गेलो कथी गेलो? नहीं आलू त गेलो कथी गेलो के दैया? बुझाइ ठेक लेलक। ठेक लेलक? 10 कट्ठा खेत। 10 कट्ठा खेत? कथी कैलिए खेत के अहाँ? 10 कट्ठा खेत दऽ के खसी किनने छलिए। 10 कट्ठा खेत में खसी भंजा किनलिए? हाँ औठा छाप लगा के 10 कट्ठा खेत दऽ देलिए आ तब उ खसी लेने छलिए। केकरा दऽ देलिए 10 कट्ठा खेत ये? अपने भगना के। भगना के दऽ देलिए? यहाँ के बुद्धू बना देलक उजर कितना छोरा ये जे संपत्ति रहलिए लेने से ल लेलक भने दऽ देलिए सब दैये ने देलिए। 5,000 7,000 के खसी में 10 कट्ठा खेत दऽ के अलैया कहत केनका एकर बुद्धि हम पूछै छी 10 कट्ठा खेत जोकरा दऽ एलिए या से एक दिमाग नहीं छल अहाँ के? आँय हम त तोरे ला सोचलियो। हमरा ला कथी सोचलियो? सोचलिए जे ओकरा जे सहयोग करते घर में अकेले लुड़की लुड़की करे तो कनी सहयोग करते तो उल्टा पड़ गेल बात। कहै छी दुनिया के हम ठकै छी बोलू त केना भगना ठेक लेलक? 10 कट्ठा खेत अहाँ दऽ अभी दोसर के हम ओतऽ नहीं जानै छी मसरुआ हमरा 10 कट्ठा खेत आनि के दे। अब दऽ देली त कतऽ से दियौ? से हम नहीं जानै छी कतऽ से देबै। जब दैया केना 10 कट्ठा खेत ई भगना के दऽ एलियै कहत 10 कट्ठा खेत नहीं चाही खेत आनि के दू हमरा। कथी हम लोग बुझाइ अब ठीक नहीं काल्हि खन चले छी। हां और दोनों मतार बेटा के घर से निकाले छी। कोनो उपाय करके हमर खेत आनि के दू नहीं तो ना के ठीक नहीं होय। जब बुझलु आ चैन के दाना नहीं खाइबै त घर में आ रह नहीं देबै घर में, नहीं तो हम नहीं रहब, चल जाब नहीं रह के लो अंगरा के बेटा के हमरा कथी हम लोड़ी छी जो हमरा रह हमरा तो बुझेबे नहीं करे अहाँ आदमी छी, आदमी रहती तो दस त दैती। हां खसी के पता में मजाक बुझाए, मजाक नहीं खाली खसी साधारण खसी नहीं ना है, साधारण खसी नहीं। अभी त हमरा मजाक नहीं करू, हम कह दै छी चुपचाप हमर खेत आनि के दू। काल्हि खन बुझतै दुनू मतार बेटा जब दुनू के घर से जब निकालबै ना तब बुझतै।